अखन हमर विशाल जे छै से पूरा व्यवस्था टाइट कऽ रहल छथि समोसाके पार्टीके। वाह क्या बात है। कहै छियै फाइनली सब व्यवस्था टाइट भऽ गेलै विशालके तरफसँ, पूरा एकदम जे छै ओके कऽ देलखिन विशाल बाबू। तऽ आब हमसब भुतान चालू करब। दियौ भुतान दियौ, नस्तेमे बुलल। समस्त मिथिलांचलवासीके हमर प्रणाम। हम सौरभ झा अहाँ सब गोटेके अपन ब्लॉग वीडियोमे स्वागत करै छी। अखन हम अपन पुरनका घर लग छी और ई जगह हमर मनपसन्दके, पूरा भगवानपुरमे यदि सबसँ मनपसन्दके जगह तऽ हमर पुरनका घर। ई देखियौ सब गोटा एन्जॉय कऽ रहल अइ, सब गोटा नहा रहल छथि। तऽ यार हमरा सबके व्यवस्था टाइट छै नीचाँमे समोसाके पूरा। वीडियोमे अहाँ सब बनल रहू, अहिना पार्टी भऽ रहल अइ नीचाँमे, हमसब जायब भूटान चलतै तकर बाद नस्तेमे बुलन। अखन हमर विशाल जे छै से पूरा व्यवस्था टाइट कऽ रहल छथि समोसाके पार्टीके। वाह क्या बात है। चटनी निकालि रहल छथि और टाइट से प्याज छै। एतेमे भऽ जेतै ने यौ कि और पूरा भऽ जेतै एकदम? की कोनो भऽ जेतै ने यार? की नीतीश? हाँ। नीतीश अपन शर्मिला लोग तऽ साइड भऽ गेल, अपन वीडियो कैमरा से अपन साइड भऽ गेल। कोनो बात नहि, एहिना होइ छै। कहै छियै फाइनली सब व्यवस्था टाइट भऽ गेलै विशालके तरफसँ, पूरा एकदम जे छै ओके कऽ देलखिन विशाल बाबू। तऽ आब हमसब भुतान चालू करब। दियौ भुतान दियौ, नस्तेमे बुलन। चलू हो। तऽ यार हो दियौ दियौ स्टार्ट करू।